लोक सबके हंसाबे वाला आइ ढोरमा खुद जे रो रहल हन, बुझली। बहुत दिन से आशा लगेने रही कि देवघर जेबै, देवो के देव महानगरी देवघर में बाबा के पूजा पाठ करे ला। आ जे एलियै हम बाबा के नगरी में भेंट करे ला कि गेट बंद कऽ देलकै, बुझली। अखन हम शिव गंगा घाट पर छी बैसल, बुझलहुँ। कोरोना वायरस, कोरोना वायरस के पूरा होर चलि रहलै हन, हल्ला चलि रहलै हन, बुझलहुँ। ताहि दुआरे कहलकै पंडाजी कि आब मंदिर बंद भऽ गेल, बाबा से भेंट नहि होत, बुझली। निराश भऽ कऽ शिव घंटा निराश भऽ कऽ शिव गंगा घाट पर आकऽ बैस रहल आ तखनी से कानि रहली हन, खींच रहली हन, बुझली। बाबू हमरा मना करैत रहे जे बउआ एखन नहि जो देवघर, किया तऽ कोरोना वायरस के पूरा हल्ला गुल्ला छिड़ल है। आ बाबू के बात नहि मनलियै आ चलि एलियै। साथमे घरवालीके पकड़ि कऽ लेलियै कि चल। भरि रास्ता जे छोला मुरही खाइत, बुझली, देवके नगरीमे पहुँचलियै। बाबा देवघरमे ओतऽ जे 50 रुपैए एकटा परोठा मिललै, दुनू प्राणी खेलियै दू दू गो, बुझली। 200 रुपैआके बिल बैठलै। कोनो मनोरथ नहि पूरा भेल हमरा, बुझली। ई कोरोना, कोरोना कोन बज्जर आबि गेलै चीनसँ अपना इलाकामे। जहाँ तहाँ जे कोर्ट कचहरी नीक बेजा सब बन्द करै है आ सुनै छै कि बाबाके मन्दिरो सेहो बन्द कऽ देतै आ बाहरी लोक पूजा पाठ नहि कऽ सकै हन, बुझलियै। हमहूँ आयल छली आ निराश भऽ कऽ जा रहल छी, बुझली। ताहि दुआरे बम फाड़ि कऽ कऽ छी। ममलबा हमरा लगले रहि गेल। कहली दुनू प्राणी चलू, जे सब मनमे होतै से खोलि कऽ कहबै बाबाके, सब मनोकामनाके पूरा करथिन। आ से देखियौ, कोरोना वायरसके चलते जे बाबाके मन्दिर से बन्द भऽ गेलै, अब बाबा से मुलाकात नहि भेलै हमरा, बुझली। ताहि दुआरे शिव गंगा घाट पर बम फाड़ि कऽ कानि रहली हन, बुझलहुँ कि नहि। सब रुपैआ खर्चा भऽ गेल। आइ जे घुरि कऽ जेबै वापस घर तऽ फेर बाबू हमरा चारि चोरीके मारि मारत, ताहि दुआरे हम कानि रहली हन। अहाँ सब की तकै छी? जब तक कोरोना वायरस खत्म नहीं होता है सब इधर उधर नहीं जाए, बुझलहुँ कि नहीं। अपना घर में रहू, परिवार के संगे रहू, अब बाकी के जिंदगी बिताओ। एक्शन। हाँ, एहि वीडियोके जतेक से जतेक शेयर करैके होय ततेक अहाँ सब शेयर करू, ताकि सरकारके पास जाय, बुझलियै। एहि पर कोनो सुझाव निकालतै। ई कहाँ कतऽ से वायरस जे घुसि गेलै अपन इंडियामे आ लोक सबके तबाह कऽ रहलै हन। शेयर करबै तब ने सरकारके घर तक जेतै आ ओ कोनो जे है समस्याके हल करतै, बुझली। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि खूबके शेयर करू, लोक सबमे दियौ, बुझलियै। तब जाकऽ ओकर दवाइ बनतै, टैबलेट बनतै, तब ई वायरस भागत यहाँ से, नहि तऽ दिनो दिनो विस्तार भेल जेतै, लोक बेमार पड़ल रहतै। भीड़ भड़क्का नहि कहै है रखे जहाँ तहाँ, बुझली। शान्ति इलाका रहतै तब जाकऽ ई वायरस हटतै, बुझलहुँ। जाइ छी उदास भऽ कऽ आब वापस घर, की करबै। बाबाके इएह मोन रहै तब की करबै हम।